आइ के वीडियो में हम अहाँ सबके गारंटी कहै छी कुछ ने कुछ नया जरूर सीखे के मिलत। तऽ हाय नमस्कार, हम छी नवीन और अहाँ सबके स्वागत छै नवीन मोटिवेशन यूट्यूब चैनल पर। साथी सब, अगर एहि चैनल के अहाँ सब सब्सक्राइब नहीं छी केने तऽ सब्सक्राइब कर लेब और वीडियो के लाइक करब, शेयर करब और कमेंट जरूर करब। वीडियो तो एस I P के ही बारे में है, एस I P की छै, एस I P केना करब, एहि सबके बारे में हम वीडियो बना के चैनल पर अपलोड कऽ देने छी, जाके देख लेब। आइ के वीडियो में एस I P के ही बारे में हम वीडियो बनावे जा रहल छी। एस I P के मतलब ई नहीं से एस I P करे के लागी डीमेट ही अकाउंट खोले पड़तै। एस I P एकटा सिस्टमेटिक इन्वेस्टमेंट प्लान है जाहिमे अगर अहाँ सब इमोशन के कंट्रोल कर सकै छी। इमोशन के कंट्रोल करे के मतलब कथी हम कहै छी, जेना अहाँ सब डिसिप्लिन में रह सकै छी, जेना ई काम करे के है एहि दिन में तऽ करे के है, तेहन अहाँ सब अगर छी, अहाँ सब एस I P अपने हाथे एकटा सिस्टम बना के ओहिमे करि सकै छी एस I P. और एस I P में अगर म्यूचुअल फंड में एस I P करब तऽ अहाँ सबके कोइ गारंटी नहि होइ छै रिटर्न के कि एते परसेंट रिटर्न हर साल मिलबे करत, गारंटी नहि रहत। लेकिन ओहिमे S I P long term के एकटा प्लान है, 20 साल 30 साल के एकटा प्लान है, जाहिमे अगर एवरेज में जोड़ि देबै तऽ 10-12% के रिटर्न मिल जाइ छै। नेपाल में लगभग 3-4 साल पहले से ही स्टार्ट भेल है एस I P, कि नए है नेपाल में बुझियौ तऽ अभी, तऽ अभी नेपाल में एस I P के रिटर्न अभी कैलकुलेटे नहि करि सकैए केना कते परसेंट दऽ रहल है से। तऽ एस I P में तऽ अहाँ सबके रिटर्न के गारंटी नहि रहै छै, लेकिन एस I P ठीक है, जेकरा इन्वेस्टमेंट के बारे में कुछो नहि मालूम है ने, तेकरा सबके लागी एस I P बहुत बढ़िया प्लान है एकटा। ओहिमे एस I P अहाँ सब करि सकै छी अगर अहाँ सब टाइम नहि दे सकै छी और जेना इमोशन के कंट्रोल नहि करि सकै छी, डिसिप्लिन में नहि रहि सकै छी, तऽ अहाँ सब एस I P करि सकै छी। जाके देख लेब वीडियो, एहि चैनल पर अपलोड भऽ गेल छै। आइ के वीडियो में हम अहाँ सबके बतायब कि सेल्फ अपने आप एकटा सिस्टम बना के केना के एस I P करि सकै छी। तऽ वीडियो के आगाँ बढ़ाउ ओहिसँ पहिले हम अहाँ सबके एकटा एग्जाम्पल दै चाहै छी। दुनिया में जते भी बड़का बड़का बिजनेस है सब में बुझियौ तऽ एकटा एस I P के ही सिस्टम लगा के ई सब बड़का अपना बिजनेस के बनेने है। एस I P में एकटा सबसे बढ़िया सिस्टम की है, डिविडेंड री इन्वेस्ट। डिविडेंड री इन्वेस्ट के मतलब की भेलै, जेना पैसा अहाँ सब लगेलियै ब्याज पर और ब्याज औलै, ओहि ब्याजके फेरो लगा देलियै ब्याज पर, ताहिके कहै छै डिविडेंड री इन्वेस्ट। बुझलियै? एहिके सिंपल भाषामे अगर अथी बुझियौ तऽ एहिके कंपाउंडिंग भी कहै छै। की कंपाउंडिंग यानी ब्याज के ब्याज, ब्याज के ब्याज। और कंपाउंडिंग के ऊपर भी हम वीडियो बना देने छियै, एहि चैनल पर ऑलरेडी वीडियो छै कंपाउंडिंग की छै, कंपाउंडिंग केना होइ छै, ओहिके बारेमे हम वीडियो बना देने छियै, जाके देख लेब। तऽ जते भी बड़का बड़का बिजनेस है सबमे बुझियौ तऽ एकटा एस I P के है, ओ सब रूल लगा के एते बड़का बनेने है बिजनेस। कोनो भी बिजनेस छोटा से बड़ा भेल है, जते भी बड़ा बड़ा बिजनेस अहाँ सब देखै छी सब पहिले बहुत छोटा रहे। की अमेजन सबके बारेमे रिसर्च करियौ, और जते बड़का बड़का कंपनी सब पहिले बहुत छोटा रहे। की ओहि सबमे की कयने ओ सब छोटा से स्टार्ट कऽ के जे ओहि बिजनेसमे जते इनकम आयल है सब इनकम के फेर ओहि बिजनेसेमे लगा लगा के एते बड़का बनेने है। तऽ ई तऽ एकटा एग्जाम्पल छलै अहाँ सबके, अहाँ सब समझि गेल होबै। आब हम अहाँ सबके बतबै छी बिना डीमेट अकाउंट खोलिके और अपने आप एकटा सिस्टम बनाके केना अहाँ सब एस I P करि सकै छी। तऽ देखियौ एस I P अहाँ सब एकटा एग्जाम्पल हम अहाँ सबके दै छी, जमीनमे भी करि सकै छी अहाँ सब एस I P. अगर अहाँ सब डिसिप्लिनमे रहब और रह सकै छी तऽ जमीनमे और सोनामे, गोल्डमे और बैंकके फिक्स डिपॉजिटमे एस I P अहाँ सब करि सकै छी। आब एस I P के तऽ एकटा सिस्टम अहाँ सबके मालूमे है, S I P systematic investment plan है कि नहि। तऽ अहाँ सब जमीनमे एस I P करय चाहै छी तऽ हर साल जते जमीन कीन सकै छी एक एक कट्ठा कीनते जाउ, कीनते जाउ, कीनते जाउ 20-30 साल तक। देखियौ इहे एकटा एस I P भऽ गेलै, है कि नहि। और री इन्वेस्ट करू, ओहि जमीनमे से जते उपजा भेल ओहो बेचके फेर ओ जमीन कीनू, तऽ जमीनमे तऽ कनिका अथी भऽ जाइ है, कनिका जादा। और गोल्डमे अहाँ सब एस I P करि सकै छी, गोल्डके प्राइस डे बाय डे बढ़िते जेतै की कभी भी नहि घटे वाला है। तऽ गोल्डमे अहाँ सब एस I P करि सकै छी। आब अहाँ सब एकटा प्लान बना लू, अगर गोल्डमे एस I P करय चाहै छी तऽ कि 2-2 3-3 महीनामे हम एते गोल्ड किनबै, 6-6 महीनामे न तऽ 1-1 सालमे एते गोल्ड हम किनबै, और सब दिन किनते जाउ तऽ गोल्ड 20-30 साल तक किनते जइयौ तऽ उहे भऽ गेलै एस I P. एकटा बहुत बढ़िया रिटर्न एहिसँ अहाँ सब जनरेट करि सकै छी। और बैंकके फिक्स डिपॉजिटमे भी अहाँ सब एस I P करि सकै छी। बैंकके फिक्स डिपॉजिटमे एस I P करैके लागि की करय पड़त, अभी बहुत सब बैंकमे लगभग नेपालमे ऑनलाइन मोबाइल बैंकिंग से फिक्स डिपॉजिट भऽ जाइ है। की अहाँ सब कोनो एहन बैंक खोजू जाहिमे बढ़िया रेट सेट दै छै, मतलब सबमे लगभग ओहने रहै छै, हल्का फल्का बेसी रहै छै। तऽ मोबाइल बैंकिंग खोलू, नेपालके फाइनेंशियल ईयर से आर्थिक वर्ष अथीमे है, आषाढ़मे, आषाढ़के लास्टमे आर्थिक वर्ष खतम हो जाइ आ साउन एक गते से 1 गते साउन से शुरू होइ छै आर्थिक वर्ष। तऽ अहाँ सब बैंकमे अगर एस I P करय चाहै छी तऽ की करू, साउन महीना से स्टार्ट करू और हर 3-3 महीनामे एस I P करू। 3-3 महीनामे 5-5 हजार रुपैआ धयने जाउ। एहिमे एकटा सिस्टम अहाँ सबके बनाबे पड़त, खुद हिसाब करे पड़त, कॉपी पर लिखे पड़त। कैलाकि अहाँ सब अगर म्यूचुअल फंड में एस I P करबै तऽ ओहि मैनेजमेंट टीम रहै छै, से अहाँ सबके हिसाब किताब सब देखिए, ओहिके बापत कुछ फीस भी अहाँ सबसे कटै छै हमरा अहाँ से की। आओर अहाँ सब अगर फीस सबसे बचे चाहै छी, खुद करे चाहै छी, तऽ एहिमे तऽ एते काम तऽ करही पड़त। आओर 3-3 महीनामे 5-5 हजार रुपया देखियौ, जेना सावनमे स्टार्ट करबै, 5 हजार रुपया सावनमे फिक्स डिपॉजिटमे डालू, 3 महीनाके लागि मात्रे फिक्स डिपॉजिट करब। तकर बाद 3 महीनामे की करत बैंक? अहाँ सबके ब्याज समेत अहाँके पैसा फेरी सेविंग अकाउंटमे डालि देत। तब की करू? 5 हजार जे फिक्स डिपॉजिट कयने छलियै, ताहिके डिपॉजिट वाला पैसा आओर ब्याज आयल सेहो पैसा आओर 5 हजार फेनु थपू आओर ओ सब मिलाके फेनु 3 महीनाके लागि धरू। आओर एही सिस्टमके दोहरेबिते रहियौ, तऽ कंटिन्यू करिते रहू एके बेर 30 साल तक। देखबै तऽ एसआईपी से भी बढ़िआँ हमरा ख्याल से बुझाइए एहिमे अहाँ सब जनरेट करि सकै छी रिटर्न। कैलाकि एहिमे अहाँ सबके रिटर्न तऽ 100% देबे करत सब साल, है कि नहि? एसआईपी मे तऽ गारंटी नहि रहै छै आओर बैंक के फिक्स डिपॉजिट मे अहाँ सबके तऽ गारंटी रहबे करत रिटर्न के, है कि नहि? 7%, 10%, 12% तक चलि जाइ है कि फिक्स डिपॉजिट के रिटर्न। तऽ एहि सबसे अहाँ सब बढ़िआँ से एसआईपी से भी बढ़िआँ रिटर्न अहाँ सब जनरेट करि सकै छी। तऽ उम्मीद छै अहाँ सब ई वीडियो से कुछ नया जरूर सीखने होब। अगर कोनो कन्फ्यूजन छै तऽ कमेंट करब। वीडियो देखे के लागि बहुत बहुत धन्यवाद। Thank you so much.